एम्हर एम्हर आबू एम्हर आबू ने। की कहै छियै? कोन कोन आम राखै छियै? देखियौ ने, उतारू ने छिट्टा। राखू राखू। देखियौ, राखू। देखियौ। राखू राखू। देखियौ, आम ओ, है, लीची लीचियो है। है। हाँ, बैठ केना के। दै छियै? 100 के 4 किलो है। है, 5 किलो दियौ ने। है, कथी है? रास्ता के भाव रास्ते में की? ए, रास्ता के भाव सस्ते में कहै छी। हाँ, आ लीची केना देलियै हन? लीची? हाँ। बड्ड मीठगर लीची है, पहले खा के तो देखियौ। एगो खा के देखियौ पहले। तब भाव करो। ठीक है, खा लेबै। आपके मुँह नहि धुलियै हन। जा। केना दै छियै? कहली तऽ 100 के 4 किलो। कनि टेस्ट कऽ के देख लियै। है। जा। है। ये एक बड़का आम नहीं लू ना। टेस्ट करबै तब ने पता चलबै, मीठ रहतै तब ने लेबै। हाँ। रुकू, दै छी। ई टेस्ट करू। बड़के आम पर हाथ मारैया, हमरा ठीक घाटा है, दिला। अबै छी। है। जा है, अबै छी, अबै छी। आ गेली है की? है, आम फ्री के है की? ए, केहन छी? एगो आम लऽ लेली तऽ अहाँके घटे है? ना, आम लेवे के मन है कि नहीं है अहाँके, से कहू ना। अरे, पहले देखतिए, घर पे दिखैतिए, कनि टेस्ट करती तऽ हम खैतिए, हमर बच्चा खैते, हमर कनिया खैते, तब आके लऽ जैती। अहाँके पूरा बच्चा के ठेका लेके बैठल छी हम? आँय, एगो आम लेब टेस्ट कर के, दूगो लेके चल जाब घर? ठीक है, ठीक है, जाओ। केहन जा। हार कल जाए उतर गेलियै अहाँ। ए, जाओ ना तऽ, कहि देली तऽ। नहीं लेवे के रहे तऽ झूठे के छिट्टा उतरवा लै छी। लिअ, जाओ जाओ। एते भारी छिट्टा लेके हम घूमै छी आ हमरा उतरवा लेलक है। झूठे के कहे टेस्ट करै छी। बिना टेस्ट कऽ ले कोई लऽ ले है कन जाए है मार्केट में, कोई चीज देखे है, पसंद हो तब ना लै है। है, अहाँ के लेवे के मन नहीं है, जाओ घर जाओ अपना। आ, जो ना, तू हमरा नहीं चिन्हली हन। हमहूँ छियै, हमरे नाम है मनसुखा। आइ केकर मुंह देख के उठलो हँ कि भोरे से हमरा एकटा बोहनी नहीं भेलक है, एकटा बोहनी नहीं भेलक है। ऊ बजर खसुआ भोरे भोरे हमरा दिन खराब कऽ देलक, दिन खराब कऽ देलक। जब भरि दिन हमरा एकटा कुछ नहीं बिकलक है, पूरा आइ भरि दिन खाली चलि गेल हमरा, पूरा भरि दिन खाली चलि गेल। ए, आम लेबैये? ए, आम ले लिअ, 100 के 4 किलो। आबू आबू। औलाद बालो फूलो फलो, औलाद बालो फूलो फलो, भूखे गरीब की यही दुआ है, औलाद बालो फूलो फलो, औलाद भूखे गरीब, ये भूखे गरीब के कुछ खिला पिला दियो ये दाई माय। गे दाय, गे दाय, जान पड़े की से बहुते भूखल है, ताहि दुआरे आम मांगे है। ये की सोचे छियै ये? दान पुण्य करियो, भगवान आगे अंधन यो की भरल कहै छी? कोनो हमरा अपना गाछ के आम है? हमहूँ तऽ पेकारिये पर बेचै छी। ये दाई माय, एगो आम दऽ दिअ। बड़ी कैस के भूख लागल है। सुबह से कुछ नहीं खेली हन, खाली पानी पी पी के दिन गुजारा बुझ पड़ैया करै बेचारा के भोरे से कुछो नहि खेलकै है। छी। एगो लिअ, एकटा लिअ, खा लिअ। दाई माय, कम से कम 2 किलो दऽ दियौ ना। कतऽ से 2 ताकि किलो? काल्हि तक हमरा जुगाड़ भऽ जेतै। कतऽ से 2 किलो दू? हमरा अपने देखै छै, भोरे भोरे केकरा से पाला पड़ि गेला से भोरे से एको गो बोनियो नहि कैली है। की कहै छी हमरा? एगो खा लिअ, तभियो हमरा आधा किलो आम कम भऽ जायत। रुक ना। अहाँके ओ दऽ लिअ तऽ। कहाँ देना तब ना तोरा से और ले थकबो। भगवान अहाँके भला करत। अहाँ भूखल के दान केलियै हन, भगवान अहाँके दान करत। अहाँके बाल बच्चा सुखी में रहब। गे गे, केना खाइ है गे? है, छिलका उतारू ना। ये दाई माय, 1-2 किलो और दऽ दियौ ने। है, 2 किलो दऽ दियौ ने। ओ एकटा दे देली से बुझ पर वो कते मुश्किल से देली है। ये दाई माय, दियौ ना। भगवान अहाँके दुआ देत, हमर आशीर्वाद बनल रहत। एकटा दे देली, आब नहि देब आम तब। भुक्कल के अहाँ पेट भरल यन भामा भान, अहाँके पेट भरत, अहाँके बाल बच्चा के पेट भरत। ए दाय माँ, खाओ निक जगह, खाओ निक जगह खाओ। ई तऽ मन सुखा लागि रहल है। ई साला ई केहन वेशभूषा पकड़ने है, से नहि जानि। के मन सुखा? ए छोरा रे, मुँह नहि छुपा, मुँह नहि छुपा। ओ बस चिन्है छै बौआ एकरा? हाँ, बड़ बढ़िया आम दकड़ रहल छै। की बात है रे, माय बाप खाय ला नहि फेर देलको आइ की? भैया भैया भैया, तो लोग खिला दे वाला ना खाना। फट की ककर पाछले हन आम? यो बौआ, पहचाने छै एकरा? है तऽ एकरा हम नहि पहचानबै तऽ के पहचानतै? आँय? यो इससे ये पहले मार बैठल लगा होइ छै, छलै, पहिले बाटी खा के लेके हमरा कहलकै कि से हमरा भूख लागल बड कस के, 5-6 दिन से खाना नहीं खैलिए, तै खातिर हमरा की कहे एगो आम देलिए तऽ की कहे आरो हमरा दिअ 2 किलो आम। ए एकर तऽ ढर्रा है कान, एकर ढर्रा है। कोनो पैकारी वाला सब गेल है रास्ते तो ओकरा से अनैते ढर्रा कऽ कऽ अनैते ठकि के खाइत रहैए। गे दाय, गे दाय, सारा दुआ के बुझली कि भिखारी है, तै दुआरे हम एगो आम देलिए एकरा खाइला, आई हमर आम ठक के खा गेल। ए एकरा हम छोड़बै ना, छोड़बै ना एकरा हम। जा जा जा। छोड़ की वाला आम किन के लाबै छी बेचे दुआरे, तू हमरा आम ठक के खा। सारा दुआ टुनकी वाला नहीं तन। हम तो सोचली कि तू गरीब छे तै खातिर तोरा एगो आम देलियो खाइला, आ तू हमरे ठके पर लगल छे। आई है फेर आई है, जब तक लतियाए वाला तब तक तोरा छोड़बो नहीं आब। बुझक आम वालिया तऽ छोड़ि के आम चलि गेलै, कहाँ गेलै नहि गेलै से नहि जानि। आँय, अब आम के हम ओगरैत रहियै। बाबू बाबू, आबैया किछु हकम गेली गे दाई, गे दाई। ये पकड़ा लियै। ये सारा दुआ टुनकी वाला भाग गेलै। अरे भागत नहीं। आँय, सबसे पहले तो यहाँ के दिमाग नहीं है एको रती। अरे ऊ तो एक नंबर के खच्चर छाड़ा छले। तो हम के जाने गेलिए बौआ यो, हम तो कहलिए कि भिखारी है, भीख मांगे है, हमरा से एगो आम मांगलक है, हम दे देलिए। बताइयो। बुझियो अहाँके पता यऽ कोई फेरी वाला कोनो सामान एहि रास्ता में बेचै लए जाइ है हाँ? तऽ सब से अनैते ठेक ठेक के खाइ है। गे दाई, गे दाई। केकरो कहलक टांग कटल है हमरा, केकरो कहलक हाथ टूटल यऽ, केकरो कहलक हम भिखमंगा छी, फलना छी चिलना छी। ई तऽ सबके छुछुन्नर सब वाला रंग। चाल चलन भऽ गेलै ओकर। तऽ भेलै नहि? आँय? तऽ अहाँके एहिमे समझदारी से चलैके चाही ना। आँय, अहाँके एको रत्ती दिमाग छै? अरे सामान के कोनो चीज के बेचै लए आबै छी, गाँव घरमे हाट बाजारमे बेचै लए जाइ छी तऽ लोकके परखू चिन्हू के केहन आदमी है। ठीके कहलिए बौआ अहाँ। ई नहि ठीके कि कहलियै। ई नहि कि दोसर गोरा कहत हमरा ई चीज दऽ दिअ तऽ दऽ दियौ, से नहि काम करू कखनो। ठीके अहाँ ज्ञान वाला बात बजलहुँ। हमरा कहली कि हमरा कनी माथ पर उठा दिअ, हम घर जाउ, बाल बच्चा सब भोरे से भूखले प्यासे हैत, भोरे से निकलल। धुर जाओ, अरे कतौ आब जाओ। आइ के बाद अहाँ एगो बात कान खोल के सुनि लिअ, एहन गलती आब कतौ नहि करब। ठीके जे भऽ कहै गेल छी से अहाँ। भऽ गेल। ठीके कहै छी अहाँ, ठीके कहै छी। जाउ। जाइ छी, ठीक है। जाओ। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै केहन केहन लोक होइ छै गाँव घरमे। हँ, एहनो एहनो काम करैके चाही यौ। कोइ पैकारी आबै है दूगो रुपैआ कमाइके खातिर, आँय, गाँव घरमे घूमल आ कोनो कोनो सामान लऽ के आयल तऽ बेचलक, अपन दूगो रुपैआ भेल ओकरा, आ तकरा से यहाँ ठकि के खा लेबै, आँय, फ्रीमे खा लेबै तऽ ओहि ई उचित बात भेलै यौ? ई उचित बात भेलै? आँय, गरीब आदमी हे भाई, दूगो रुपैआ कमाइ लए आबै है, दूगो रुपैआ कमा के जेतै तऽ अपन परिवार चलेतै। आँय, आ तकरा से एना करबै तऽ ई उचित बात नहि भेलै। ताहि दुआरे जेहन गलती ई सब केलक हन तेहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।